एगो बात अहाँ से पूछू। पूछू ने तो। औरत सबसे ज्यादा खुश कहिया होइ छै? जहिया बेटा होइ छै तहिया खुश होइ छै सबसे पहिले। दुर्गा गोबर गणेश कहीं के अहाँके तऽ बुझाइयो नहि आबैया। तऽ कहिया होइ छै अहे कहू? जहिया खाना नहि बनबे पड़े है तहिया औरत बड़ खुश होइ छै। अरे तुरी के, तहन तऽ अहाँ तऽ बड़ी खुश हैब आइ। केना नहि खुश होबे है? भोज में का जे रंग बिरंग के चीज जा रहल छै अपना एतऽ, आइ भरि मन खैबै आ कनिका नहिरो भेज देबै। नहिरो भेज देबै? तऽ पहिले खाइ से बचत तब ने नहिरा भेज देबै। केना नहि बचतै? हाँ, ई पारस हमर है, आधा खैबै आधा नहिरा पठा देबै, अहाँ अपन चलि जाउ भोज खाय लए। अच्छा ठीक छै, ठीक छै, अहाँ आधा खा लेब आधा नहिरा अहाँ भेज देबै अपन। हाँ, हम ई भोजे भेलै खाइ लए बात। चलि जायब अपन। चलू चलू जल्दी चलू। अरे बंठन के होइ छी तैयार सजनमा, हमरा निहारतै सखी बलमुआ, हमरा निहारतै सखी। हाँ, कहला में नहीं है, पेट में खोल नया सिंह में तेल। आ भोरे से सुति के उठलहुँ हँ तो अगना घर कैलिए, चूल्ही निपलिए या बर्तन में जलिए आ जाके बा कल पर से पानी ला के धलिए। या ई एगो जे हमर छोटकी दियादनी है जे नहाय है ने सनाय है, भोरे से उठ के सामा चकेबा लेके मुंह में मेकअप तपैत रहै। आ तब नहीं पतब नहीं, सैया जी कमाता है आ जोड़ के खाता है, लोग के कला फटी छै। कोई किछ करते वैसे हमरा कोई मतलब न है, ई कहक जाय खाना बनतै कि नहीं बनतै। है हमरा से कथी पूछी छथिन, बना के खती से नहीं होतै, हमरा आर कस खोजी हाँ, छी। हाँ, हाँ, सबटा काम काज कऽ के देबे के छै तऽ दहर रानी बैठ के खैबा छिपा के छिपा। हमरे से खाय है, हम ही खाय छै जे हम बना बना के देबे खाय ला। दहिया से ले नहिरा से एको गो काम काज करे के नाम नहीं लैया, भरि दिन हम काम काज करते रहै छी, कथी है? एगो बात कान खोल के सुन लेथिन, हम आइ चूल्ही तूल्ही पर खाना नहीं बनेबै, आ ओनो हमरा डॉक्टर मना कयलक कि चूल्ही पर खाना बनाबै। हाँ, तो एकरा डॉक्टर मना कयने है चूल्ही तर बैठ के खाना नहीं बनावेला, मगर डॉक्टर कहनी एक थरिया बैठ के खाय ला। आँय, ई नहीं खाना बनतै तऽ हमहूँ नहीं खाना बनबै। कथी है बना के धऽ देबै हरियर हरियर सबके हुरै ला, हमहूँ जाइ छियै गुबदी मारि के चुपे चापे बैठ जाय। हाँ, हमरा से खाना पीना नहीं बनतै। कहली भाईजी, बरसात आबऽ से पहिले जे घर दुआर सरिया लेती ने तऽ ठीक रहती। से सब तऽ ठीक छै बौआ, लेकिन मेन छै जे घर दुआरिमे जखने हाथ लगेबही तऽ 25-50 हजार रुपया देख लेतै, पैसोके इंतजाम हेबाक चाही ने। कहलू भाईजी कि किछु पाइ हम सम्हार देब, 20-25 हजार रुपया रखने छियै, घर सरिया लेती तऽ बढ़िया रहती। अगर तू 20-25 हजार रुपया सम्हारि देबही तऽ काजे बनि जेतै, कियाकि 20-25 हजार रुपया तू देबही और 10-20 हजार रुपया हमहूँ रखने छियै, और बाकी किछु रहतै तऽ कर्जा महाजन लऽ लेल जेतै और बादमे दुनू भाइ जे छै से मिल कऽ कर्जा झाड़ि देबै। ठीक छै, अगर छोटका तू चलेबही पाइ अगर 20-25 हजार रुपया तऽ हम घरमे हाथ लगा देबै आ घर सरिया देबै। अच्छा ठीक है भाईजी, तऽ की कहै छी, चलू ने तऽ नाश्ता करि लै छी तब काजमे भिड़ब। कहलियै छोटका एना कर कि तू जो नाश्ता कऽ लिहें और हमरा लए नेने अइहें। देखै छी कते लकड़ी छै, एहि लकड़ीके फाड़ि कऽ अगर घरमे जलावन राखि लेबै तऽ बरसातमे बैस कऽ आरामसँ खेबै। एक तऽ गैस सिलेंडरके तते किल्लत छै जे गैस सिलेंडर कतहु नहि मिल रहलै हन, और अपन जारन रहतै तऽ बाते किछु छै की। जो तू नाश्ता कऽ लिहें हमरा लए नेने अइहें। ठीक है भाईजी तऽ जो। पहिर ओढ़ के इतना बढ़िया से तैयार भेली, खैती पीती तो घर में खाना नहीं बनल है। खाना केना बनतै? आ रोज रोज हम ही खाना बना के दिए खाय ला, आ आ महारानी बैठ के खोतै? आ ओ तो हमर मर्दावा है पर चट्टा सब भाई भैयारी करे रहे छै 24 घंटा, कते नीक कमाई छै, दुनू प्राणी अलगा होके खैती। गैस सिलेंडर छोड़ा लेती आ रंग बिरंग के चीज बनैती आ खैती, आराम से रहती। कोन जरूरत रहले झमेला में फंसे के? कतऽ गेलै हमर कनिया भौजी? देखै छियै, बुझक ई ओतऽ पड़ल छै। आइये अहाँ ओतऽ पड़ल छियै, खाना पीना नहि बनतै? हमरा से कथी पूछै छी, जाके अपना भौजाई से पूछम से ना होत। भौजी से पूछिए आखिर बात की भेलैया? खाना बनबै से मना कऽ देलखिन हँ। आइये एगो बात कहू तऽ, आन दिन खाना बनै छलै कि नहि बनै छलै? खाना तऽ बनै छलै, खाना नहि बनतै तऽ खतै की? हाँ, अहाँ भैया भैया भौजी भौजी करैत रहू, एक दिन तऽ अहाँके एहन हालत कऽ देत कि रोड पर कटोरा लेके भीख मांग। चुप रह, फालतू फालतू बात बजै छै। भौजी कहाँ गेलै? कहाँ गेलै जे हमरा से कथी पूछै छी, जाके देखब से ना होत। पूछे ला कहाँ गेलै कहाँ गेलै। भौजी कहाँ गेली, भौजा कहाँ गेल, हमरा से पूछे अभी हम केकरो ठिका लेके बैठल छी, कहाँ गेली से? हे, हम एते बेवकूफ नहि छियै। अहाँके बोल सबटा खिस्सा कहै छला जे हम सबके बात तर खड़ा होकर सुनै छलियै या। अहाँके बोल एक नंबर के आगे सुनिहे। हाँ। सुनै छी? आँय? तू बड़ माय के माय के बेटी तो छियै। ए ये धुचिया भर दिन हमरा जरी पानी लागल। के धोछिया के के बेटी? धुचिया के बेटी? ए छोड़ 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 देबो गे। छोड़ देबो गे। ए सुन ना। गे गे कथी गे कथी गे गे कथी गे? ए, पागल भगल छै। हमरा घर के धोछिया। हमरा तो या। देबो। हम तोरा बना के दियो खाय लागे धोछिया। आ छोड़ ना बच्चा खसवा गे धोछिया। गे बदल खसावनी। गे बेटवा के के या, बोल। बेटी। अबे सब हमरा साई के खिस्सा कहै त ये मारे तू दू चार रन चुप ना। मार छोड़ ना। गे मार दे के तोरा छोड़ दे। गे तोरा छोड़ दे। गे हमरा साई नहीं। ए अहूँ चुप रह ना। गे माय गे माय। हा बाबू हा बाबू हमर डर कर देलक। गे गे रे भाग रे सरदवा। रे बचना। रे कर फुटा। रे तू मार रे भाग। रे भाग हमर घर में ले अगना में नहीं हता के दया के दया सब मिलकर मारला कर बाप रे। भौजी, भौजी, रे सरदवा। हम अहाँके मारने रे नहि छोड़बै होते कि छलियै। छाते। कहे सुनू ना, लाठी। सुनू ना। कहे लाठी। कहे लाठी। आय होते जे होते। नहीं छोड़बै हम। आय सुनू ना। होते त होते। आय मारा पिटी होते त होते। चोट लाग जात केकरो। ए सुनू ना अहाँ सब। ई मौगी खाली कहिए, ई मौगी सबसे लड़ाई लगबित रहिए। आइ तक हमरा दुनू भाई में कहियो बोलो चाली भेलैया? बजर खसुआ ओहि मौगी के चलते मार दे। उ मौगी तोर बुआ हौ, दाई हौ। चुप रह के मुंह संभाल के रखलक। को बनाओ का? ये, किता किता? देखो एके एके थोपी मारबो तभी। चल चल घर में हरदम लड़ाई झगड़ा करैत रहिए। अभी से निकालले तऽ मुंह कान फुला देबो हम। आइ छोटका काज पर नहि गेलै, कहलियै कि जे घर के काज छौ दुनू भाई मिल कऽ कऽ लै छी, आ गेलै से अंगने में बैस रहलै, अंगने में बैस रहलै। जा कोने छियै ये? की भेल? किछु भेलै हन से? हमरा मार के आबै छै, गोबर गोबर बैठ के देखैत रहै छी आ उ हमरा मारैया दुनू मिल के। अरे के अहाँके दुनू मिल के हमरा मारलक, दुनू प्राणी मिल के हमरा मारलक। के मारलक हन अहाँके? की बात छै? के मारलकै? अहाँके भाई आ बाबू दुनू मिल के हमरा मारलक। हमर भाय आ भाबो मारलकै हन? हाय, ओ एना ओ अहाँके किया किछु कहत? भोरे से सुति के उठै छी तऽ घर के सबटा काम काज हम करै छी। ओ मौगी एको टोक धोचिया नीन जमिया एको गो काम काज नहि करैया, आ ताहि लए हम बोललियै या तऽ अहाँके भाय गेलै हाथ से तऽ ओकरा सबटा बात कहलकै, अहाँके भाय हमरा मारलक चारि छोरी के मार। कनको अहाँके लाज शरम होइया तऽ चलू अपना भाय के गोर में घुसि के मारबै। अरे ओ पागल छै जे अहाँके मारत? पहिले कोनो बातो बुझबै तब ने खाली कन्ने जाइ छी। ओ बता छै जे अहाँके मारत ग? हम कुछो नहि कहलियै या, ओ मौगी कथा कहलकै ओ सुनलकै या के हमरा ओकरा ओकरा कागरा में मारलक। एकदम गलत बाजि रहल छौ भौजी। हम तऽ छोड़बा के लेल गेलियै भैया, हम अपना कन्या के एक दू थोपी मारबो कैलियै आ भौजी के समझैलियै। ई दुनू अंगना में उठम बजरा करी छलियै। झूठ बजबै ने तऽ ई हे! चैला से कपार फाड़ पागल भऽ गेलौ ना? चैला से। पागल भऽ गेलौ हन? हाँ, हम पागल हो गेलियै या। आँय, बुढ़बा के बहू छै तब ने जे पबै से मारे है। आइ होशियारबा के बहू रहितै तऽ हमरो घर लऽ जा हमर कोले, पाँच लड़की कोले छै। लड़ाइ तू? तऽ एकरो मुड़ी पकड़ के रगड़ि दितै, जे रगड़ि चुप। दितै। लड़ाई करैया रोड पेरा पर में, लोग देखते तऽ की कहतै? हमरा झगड़ा में हमरा उगरा के चुप रहू, हम उएह पूछै छियै। की बात छोटका, किया घर में लड़ाई झगड़ा भेलै हन? किए हेती भैया, सब दिन ओहे बात, खाना पीना के लेल। खाना पीना के लेल? हाँ, खाना पीना बनबा के लेल। अरे जे मर्द कमा खटा कऽ अनतै ओकरा कोनो दिक्कते नहि छै। जोड़ चीत कऽ हम सब अनी, कमाई खटाई हम सब, आ कमा खटा कऽ जोड़ चीत कऽ जब घर में दै छी तऽ खाना बनबै के लेल लड़ाई करै छी अहाँ सब? हैं? अहाँ कहै छियै भोरे से सुति कऽ उठली, अगना घर के काम कैली, बर्तन बासन मिजलियै, चूल्ही चौका कैलियै, आ उ बैठ के मेकअप लगबै चलैया। ए कन्या, कहाँ जाइ छक तू? हाय जान का तो नैहर जा रहल छी। हिनका दुनू प्राणी के मन है कि ना कि हम नहीं रहबे त ना रहबे, जाइ छी नैहरा में दिन गुजारा काटम। अरे केहन बात कऽ रहल छ कन्या तू, केहन बात कऽ रहल छै? कते सुंदर दुनू दियादनी मिल कऽ रहै छल, और आपस में लड़ाई झगड़ा कऽ लेलक और तब जाकऽ कहै छक नैहर जाइ छी। नैहर कै दिन रहबहक तू? सब दिन रहबी नैहर, यहाँ जब हमरा कोनो रहैया न देते तब नैहर में अच्छा रहब। अच्छा, एगो बात कह हमरा जे सब किछु जब जोड़ि चित कऽ हम दुनू भाई अनबे करै छियै, हमरा दुनू भाई के जब कोनो चीज में आपत्ति नहीं छै तो तोरा सबके खाना बनबै ला ई छोट छोट बात ला किया लड़ाई होइ छै? हिनका घर वाली के है आपत्ति हमरा से, समझली है? देख कनिया, ई तोहर दियादनी ने एक बड़ी बहिन भेलो, जेनाहिते नैहर में तोरा बड़की बहिन छलो हन, तेनाहिते सासुर में बड़ी दियादनी भी बड़ी बहिन के समान होइ छै। अगर तू बड़की बहिन मानबहक तऽ इहो तोरा छोटकी बहिन मानतौ, आ दुनू दियादनी मेल से रहबहक तऽ कते सुंदर रहतै। कह देली भाईजी, ओ तऽ समझावे के हमरा जरूरी नहीं। देखै छी केना कोनो करैया। बुड़बक नहीं छी, एनाहिते समझलियै? आदमी में चुप करैया। रहू। हम जब तऽ चुप रहबे करबै सब जब दिना। एक- नौकरनी छियै, बना के देबै ने खाय ला। जब एक आदमी बजै छै, अगर दोसर आदमी चुप नहीं हेतै तऽ विवाद खत्म नहीं हेतै। अगर दुनू बगल से अहाँ सब बजैत रहबै तऽ कहियो जाके ई विवाद नहीं खत्म हेतै। बेर बेर घर में देखै छियै खाना लए लड़ाई होइ छै, बेर बेर खाना लए लड़ाई होइ छै। ताहि दुआरे आइ के बाद खाना लए लड़ाई हेबे नहि करतै। एक दिन खाना अहाँ बनेबै और एक दिन छोटकी बनेतै। और अगर कोनो तरह के दिक्कत होइया तऽ हमरा से सीधा बात करू। छोटका। हाँ भैया। अपन परिवार के लऽ कऽ जो घर में। चलू। और आइ के बाद कोनो बात नहीं हेबाक छै और अंगना से बाहर बात नहीं जेबाक चाही। ठीक नहीं है तऽ भैया। ऐसा जे छै से और नाक कान कटै छै लोक और नीक नहीं कहतै। चल जाओ। चलू। अहाँ इम्हर सुनू, एगो बात हमरा कहू, अखन जे हम एकरासँ मारा पीटी करतियै, लड़ाई झगड़ा करतियै, लोक की कहतै? कहतै जे बाप माय मरि गेलै, बड़का भाय भौजाइ चाहै छै कि एकर धन सम्पत्ति सब हड़पि ली और छोटका छोटकीके मारि कऽ भगबै लए चाहै छै। जब इंसान बड़ामे जन्म लै छै ने तऽ ओकरा बहुत सोचि समझि कऽ कदम उठाबऽ पड़ै छै। यूं ही नहि किछु कऽ दै छै। अगर ओ कोनो गलतियो करतै तऽ लोक ओकरा किछु नहि कहतै, लोक कहतै छोट छलै नहि बुझऽ एलै। लेकिन हम अहाँ अगर गलती करबै तऽ लोक की कहतै? बड़का भाय भौजाइ एहन केलकै, बड़का भाय भैजा भौजाइ ओना केलकै। हाँ तऽ यहाँ कहै छै ने तऽ हमही बना बना चुप कऽ रहू। खियाबै। हम अहाँके की कहलहुँ, जब एहि समाजमे रहै छै ने तऽ बहुत किछु सोचि समझि कऽ इंसानके रहऽ पड़ै छै। हमरा पता यऽ कि गलती छोटकी के छै, सबटा काम अहाँ भोरसँ लऽ कऽ साँझ तक करैत रहै छी, लेकिन की करबै, हमरा अहाँके लेल ओ छोट संतानके तरह भेलै। अहाँ अपन छोट बहिन बुझियौ, एगो काम अहीं ज्यादा कऽ लेबै तऽ की भऽ गेलै? देखू, लड़ाइ झगड़ा नहि करू। हम ई नहि कहै छी कि अहाँ गलत छियै, लेकिन घरमे जते विवाद होइ छै, जते लड़ाइ झगड़ा होइ छै, ओतेक घरसँ धन विलुप्त होइ छै। ताहि दुआरे लक्ष्मी उएह घरमे वास करै छै जाहि घरमे काइ कल्ला नहि होइ छै, जाहि घरमे लड़ाइ झगड़ा नहि होइ छै। ताहि दुआरे इंसानके लड़ाइ झगड़ा नहि करबाक चाही आओर मेल मिलापसँ घरमे रहबाक चाही। जे घरमे सब मेल मिलापसँ रहै छै उएह घरके तऽ मन्दिर कहल जाइ छै। जाउ जाउ आओर चिकन सब बनाउ खाउ, आओर जाउ दियादनियोके देबै, जाउ। हे भगवान, अगर नहीं मिला जुला कऽ चलबै तऽ ई सब तऽ तुरंत में चूल्ही अलग कऽ लेतै। सरोजनी जी छियै? कहाँ गेलु ये सरोजनी जी? भौजी, ये भौजी। छेबो नहि करै। ये कोई नहीं देखा दे आई घर में। कतऽ चलि गेलै से नहि कहि। यदा यदा ये बढ़िया कैली जे अहाँ सब भौजी, अयलहुँ। गोर लागै गोर छी। लागै छी। खूब खुशी रहू। ई बेटवा डाही के बेटी घर में तऽ नाच नचैनी है। ये कथी भेल भौजी से? की कहू, जहिया से जे नहिरा से अलै छोटकी मौगी तहिया से को काम काज नहि करै है। भरि दिन हमही सबटा काम काज करै छियै आ याय बढ़िया से हमरा से झगड़ा लड़ाई कलकै। सुनै छियै, अहाँके बड़की बहिन आ पाहुन अयलनि हँ, ओ अहाँके भौजाइ सब अपना घर के खिस्सा ओकरा कहै छै, आ अहाँ तऽ हमरे दिया कहै छी बदमाश है। दू भाई चुपू ना, कहे दियौ ना, कहै छी तऽ की भऽ गेल? जब तक हमरा सबके खिस्सा नहि बतियतै तब तक एगोरा के पेट के पानि न पचतै, पानि न पचतै। आ ये हम सोचने छलहुँ दू चारि दिन रहू ससुरारिमे, घरमे तऽ दोसरे नाटक देख रहल छी। यो अपना सबके की लेना देना है? हाँ, अपना सब तऽ 1 घंटा के मेहमान छी, फेर 1 घंटा के बाद अपना घर जायब। है आ ई सब तऽ दुनू दियादनी लड़िए झगड़िए फिर एके जगह रहे। देखै छियै, बड़की के बारे में बोलबै तऽ फेर बड़की भौजी के दुख लगतै, आ छोटकी के बारे में बोलबै तऽ छोटकी के दुख लगतै। ओहिसँ बढ़िआँ की करू, भोज के खाना आनलियै हन, दुनू गोरा के बाँटि दै छियै, अपना सब अपन घर जायब। आ छोटकी कहाँ आयल ये? यो ओकरा मन में कोनो दुख होतै, ओहि लागी ओ नहि बाहर निकलल होत। अपना सब एलियै तऽ अपना सब के दुख की करतै से कहू। हैं? एना अपना सब तऽ नमहान भेलियै अपने के। एना करू ने, जाउ ने, छोटकी के अहाँ बजा लू। हाँ। आ बड़की भौजी के हम बजा लै छियै। सहिए कहै छी, हम जाइ छी बजेने आबै छी। ठीक। अरे तोरी के देखहार दुनू प्राणी के के जगह सुतल छै। ये उठू ने, एको बेर एते आवाज दै छियै, बजेबो नहि करै छी। यौ सवा साहब। जीजाजी। बड़ी चिपैक के सुतल गोर छियै। लागै छी। निके रहू, निके रहू। गोर लगै छी पाहुन। ई सवा साहब गोर लागल, एके जगह सुतल छलू, एते बाजै छलू, जीजाजी। एको बेर नहि निकललियै घर। ये जीजाजी। हाँ। आउ ने बीच में। नहि नहि नहि, बीच में नहि, बीच में केना हम सुति रहबै? आउ ना बीच। नहि ये झूठे के देखा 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 हमरो अहाँ देखा, मगर ओहो मगर बड़ी कट करै छी ये साला साहब। जी। दू चारि दिया दो दिया ने। लऽ जाउ ने तऽ। सही है ने? अहाँ से कम हमरा में? ए। अहाँ के घर वाली तो सम्हारे न हो ए, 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 ई की बाजै छियै? छोट छै तैला की। और जीजाजी, केना केना आबे के भेलै? की कहू, हमरा गाँव में तऽ बड़ी भोज छलै, तते तते के देलकै से लोक खा नहि पेलै। ए, भोज के भात लगे एलियै जीजाजी, हमरा सब ला अनलही कि नहि? ए, अहाँ सब ला केना ने हम आनियै? हाय, अन्य छी ने, बोले की बात छै? हम भोरे से भूखल छी, जाइ छी एक छिपा भोज के भात खा चलू लेबै। तऽ खा लेबै ने, की बात छै? चलू ने किया जीजाजी। खाना तऽ नहि बनेने छलियै। खा, ओ बात सब छोड़ू ने, भोज खेबै ने। तब तऽ आओर बढ़िया बात। किया ने ने लू अहाँ ले खाइ। ठीक छै, चलू। सोना साहब, उठू ने, चलू ने, बहिन आयल ये। दीदी आयल है? हँ हँ। जाउ, दीदी से भेंट कऽ लेबै। ठीक छै, चलू जीजाजी, चलू। अहाँ सब कहैत होबै जे हमर बड़की भौजाइ बदमाश है, उहे हमरा छोटकी भौजाइ के नहि बसे दै है आँय। मगर अहाँ सब समझै छियै, सुतल रहै छियै 8 बजे ले, सबटा अगना के काम काज हम कऽ लेबै तब उठतै आ मेकअप तेकअप लगा लेतै आ जाके सुति रहतै। खाना जब बनि जेतै तब एक छपिया। बाढ़ि दियौ ने जल्दी, झुट्टे ने कहानी सुनैत रहै जाउ, छी। कहानी ई सब एनाहिते होइते रहै छै। छोड़ो ना, लो अपने से बात। लो भौजी, अहीं बाँट दू। देऊ हमरा। अहाँ हम बोल हम कथी लगी, हम केकरो बेईमानी नहीं हम करै छी। बाँट लू दुनू। हाँ। कोनो बेईमानी करतै के हम? बेईमानी नहीं करै ए, छी देखो केकरो। खाय बेला में लोग लड़ाई नहीं करे, चिकन से खाओ। हम अपन जते खायब तते लिए लै छी। छोड़, बुझलियै? अपने से सब लेते तो हमरा कोनो हाथ भगवान न देले छै, हम अपने से हमहूँ ले लेब। देखो दाई, ठीक छै ना? हाँ, ठीक है, ले लो। भगवान, ये बौआ ये। हाँ। ये गम गम करैया भात, ये भात गम ये गम। भात एकदम तऽ चावल खुशबू के है बढ़िया। ना, तऽ खुशबू गम नहि गम दे। करैया। हेलो, हाँ आकाश, की कहलै? हमरा जगह पर मालिक दोसर के राखि लेलकै। अरे यार, एना केना हेतै? काज पर नहि जेबी तऽ घर परिवार केना चलतै? ओहनो घरमे अखन बड़ टंटा चलै छै, पाइ रुपया नहि देबी तऽ केना हेतै? की अच्छा, भेल ठीक यौ? छै। लो भोज वाला खाना खाओ। अरे हटाउ ने उ। की भेल अहाँके? काज छूटि गेलै। काज छूट गेलै? आइए तब अब केना घर चलती है? और करना काय खटखट, और करना लड़ाई झगड़ा, साला काय खटखट करी करी हमरा ऊपर बिसा गेल, लागल काज छूट गेल। साला माथा फाट रहल है कि कहाँ से आब 2 रुपया एतै, कहाँ से चलती घर परिवार। दादा दादा, भोज के दाल भात तरकारी कते गम गम करे है आ मन करे दू चार छिपा खा लेती। ओसे भोर से भूख छले, बेटबा रह के बेटी घर में टंठा लार दे है त खाना पीना नहीं बने है। भगवान भगवती करे मनु का सामान देवे, बेचारी अपना सासुर से भोज के भात लेके जाए तब जाके हको डको होका खा रहल छै। कते सुंदर कढ़ी बढ़िया। हाली हाली खा छी भोर पेट आ खा कऽ आराम से सुति रहबै। हमर दबा लए कुछो कहते हमरा तऽ कभी जाके बना कऽ खो, हमरा नहि खायके है। लोक बुरा वक्त में घबरा जाइ छै, लेकिन घबरेबाक नहि चाही। दिन समय कखनो बदलि सकैए। आइ हम बैसल रहियै, एकाएक हमरा काज लागि गेल ईटा भट्ठी पर आ देखक जे छै से बढ़िआँ दरमाहा मिलैए। आँय, तऽ लोक तुरन्तमे घबरा जाइ छै। आ तोरीमे यौ पाहुन, यौ ए साला हे साहब, हे हे गोर लागै छी साला साहब। ए बहिन के गोर लागै छै भैया। जा जा जा, ए गे गे, जा रहल छही? हाँ भैया, जाइ छियै। बुझही एला हन तऽ 2-4 दिन रहिते तऽ अखने एकाएक प्लान बना लेलियै पाहुन। केना ने प्लान बना लू सला साहब? हैं, घर द्वार नहि ते खुलल छै आ तऽ काम काज से छै। तैयो 2-4 दिन रहिते तब जाकऽ। एगो बात पता छै बहिन? कथी भैया? तू कते लक्ष्मीनिया छही, आइ तक जे छै से हम बैसल रहूँ आ तू हमरा ओतऽ एलै आ एकाएक ईटा भट्टी पर से फोन एलै आ काज लागि गेल। ताहि दुआरे जे छै तू हमरा लेल लक्ष्मीनिया छै लक्ष्मीनिया भैया तू बोले छै कि हमरा लेल तू लक्ष्मीनिया छै आ छोटकी भौजी बोललक कि तू तऽ कुलक्षणी छै हमर साँय के नौकरी खा लेले बुझहक एहन बात ओकरा नहि बजबाक चाही की कहै छै बहिन ई जे छै से पता नहि की भऽ गेलै हन एकरा बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै हन उल्टा पुल्टा बजैत रहै छै घरोमे हरदम देखै छियै कहीं कलह होइत रहै छै बुझलहुँ हम ससुरारि एलियै हन खुशीसँ रहै लए आ हर हर खटखटेतै तऽ रहैमे मोन लगतै आब की कहै छी हम तऽ समझेबे बुझेबे करबै हम तऽ सोचै छी कि दुनू भाय मिलजुलि कऽ एक साथ रही लेकिन एकरे परिवार हरदम जे छै खटपट करैत रहै छै एकरे परिवार चाहै छै लड़ाइ झगड़ा होइ एकरे परिवार चाहै छै अलग भऽ कऽ रही आ हम चाहै छियै मिला जुला कऽ दुनू भाय एक जगह तू रही दुनू भाई एक जगह रह सकलू पर दुनू भौजी नहि रह सकल की कहै छै बहिन हम तऽ हमेशा कोशिश करबै कि कहियो अलग नहि होइ अच्छा ई सब बात छोड़ चल ने दू चारि दिन रही है नहीं तब भैया जइहे हमर ससुरा में बहुते काम धंधा है बुझी तो अबैत जाइत रही हो ठीक है भैया आबि फेर रुकिए की हाँ, हाँ, अबैत अयबै। जाइत हाँ, रहो अयबै। ठीक छै ठीक गोर छै भऽ गेलै गोर भऽ लागै गेलै भऽ गेलै भऽ गेलै चलू। ठीक छै देखक देखक पाहुनो सबके जे छै से पता लागि गेलै जे घरमे की चलि रहलै हन एकरे कहै छै दिन गिनाबे तीन आ हमर दियोर जे कमाइ छलै हन तऽ मौगी छहर मोहर करै छलै कहै छलै हम शिक्षक कोई नहीं है आ, लोक सब नहीं थोड़ा हम गुबुर गुबुर मुंह तकै छी बिलाइ नाहित हमरो घर वाला बा कमाइ खटाइया तऽ रंग बिरंग के साड़ी मंगैला हँ ऑनलाइन से चूड़ी मंगैली है सब रंग के लिपस्टिक टिकली सब रंग के सर सिंगार के सामान मंगैली जै बेर मन होतै तै बेर मेकअप टेकअप करबै आ जै बेर साड़ी बदलबै भगवान भगवती के कृपा से अब हमरो घर वाला कमाए लगलै हमरो पैसा कौड़ी के दिक्कत नहीं है लोक लेखन नहीं भीख मांगे छी हम अब तऽ हमरो घर वाला कमाए लगलै दूगो रुपैआ पैसा भेलै आँय आ अयथिन हमर घरवला तऽ कहबै यौ जाकऽ 2 किलो खस्सीके मांस लियाउ रातिमे मांसे भात बनबै आ दुनू प्राणी कचरि कचरि कऽ खबै अहाँ माथा पर हाथ दऽ के बैठल रहू कोई काम काज करम से नहीं होइत जे इंसान के हम चिराबित रहली हम दूषित रहली हम ताना मारित रहली जे इंसान के देखू आइ रंग बिरंग के खाइ छै पी छै पहनै छै ओढ़ै छै आ एगो हमरा देखू गरीबी जिंदगी जिए के पड़ी जाके सीखू अहाँ अपना भाई भौजाई से अहाँ के बड़का भाई के देखू कते पैसा कौड़ी कमाइ छै आ ओकर घर वाली मन से गुल चला उड़ाबै छै अरे चुप ना यार भैया भाभी की खाई छी पी छी की पेरी छी ओढ़ी छी दुनिया से तोरा की लेना देना हो सारे तो हमरा अपने काम काज छूट गेल टेंशन से की हमरा माथा फाटल जा रहा है केना कह के 2 रुपया हेतै केना कह के घर परिवार चलते हरे मर्दाबा तोरा रहले आ ना रहले बात बराबरे छै हमर जाब तब हमर सपना पूरा होतै जाके पूछ गेली हम कि तोरा बस के बात नहीं छौ हमर सपना कोई सपने नहीं रह जाए आ हम तो एना होई नहीं देबै जे मर्दाबा पर हमरा दियादनी के घमंड छै सब इतर नाही ओकर 2 मिनट में निकाल देबै आगे आगे देखी हम करी की छी सांपो मर जेतै आ लाठियो न टूटतै आजकल के लोक सब कथी कते कहलियै? जोड़ै छै से कुछ कही अरे के चुपू ना। ने बजऽ लगै छै भजर केकरो से बात करै छी हँ गजोदर बाबू दू टेलर अच्छा अच्छा पठवा देबै जे छै से हम एखन भट्टी पर नहि छी ईटा भट्टा पर तऽ हम ओतऽ पहुँच कऽ तब हम सबसँ पहिले अहीँके लोडिंग करबा देबै ठीक छै ठीक छै ठीक छै हमरा पहुँचऽ दिअ भट्टा पर एक बेर अहाँ कॉल कऽ लेब ठीक छै लिअ पानि पी केकरो फोन रहै छै कस्टमर के तऽ ओहिमे जाकऽ भट्टा पर ऑर्डर छै ईटाके ताहि अरे दुआरे। बात उ नहीं छै ऑनलाइन से साड़ी मंगलिए दू तीन गो चूड़ी मंगलिए या सब मेकअप टेकअप के सामान मंगलिए अब चौकी पर बैठ के जे साड़ी सब सैते छलिए या से गे दाई गे दाई मुंह कान जे होय छले हमरा देख के बड़ा आह। जोरै छै नीक बना के खैली ओह। पीली तहुला धोचबा धोचिनिया तोरा देख के जोरै अच्छा छै एगो बात कहू हाँ। एगो बात कहू हमरा कि अहाँके ई सब छोड़ि कऽ आओर दोसर कथा नहि अबैया जखन अबू तऽ इएह सब घरेके खिस्सा घरेके खिस्सा हूँ? अखन शुक्र करू कि दुइए दियादनी छै अगर पाँच गो दियादनी रहिती तब तक तब की होइते हमरा दियादनी कथी के के हमर दियादनी के हमर दियर कहै छै अपन अपनौती आ कथी दूर पर गेलै काज पितियौती पर से लोक घर पर अबै छै तऽ आराम से बतियायल खोतियायल कोनो ई रहल आ जखन अबी तखन हमर भाये भौजाइ भाये आ भाबो के खिदौंस खाली अहाँ करैत रहै छी हाँ ओही से ने अहाँ के एते कऽ देलक यौ एते रंग के हमरा मारलक पिटलक अहाँ से झगड़ा केलक आ तऽ हाय रे भाबो हाय रे भाबो हाय रे अरे, भाई एक जगह- भैया भाबो ला अहाँ मरै छी हमरा ला नहि मरै छी एक जगह अहाँ। जे रहै छै ने बर्तन तऽ एनाहिते ढनमनाइत रहै छै एक जगह रहलाके बाद आब कहियाके बात कहिया ओ जे छै घुसि रहल छी बुढ़िया जकाँ ई सब बात नहि उचित यऽ भेलै जहिया भेलै भेलै बात खतम भऽ गेलै आब ओहि बातके धऽ कऽ हम भाय भावो सब करैत रहियै अखन तऽ हमरा अहाँके ओकरा मदद करबाक चाही काम काज छुटि गेलै हन ओकरा तखन तऽ ओकरा जे छै से दूगो रुपैएसँ होइतै खाने पीनासँ कोनो चीजसँ अहाँ आगे बढ़ि कऽ मदद करबै ने देखियौ अहाँके हम कए बेर पहिलेहो कहलहुँ कि जेठ जे रहै छै ओकरा बहुत सोचि समझि कऽ चलऽ पड़ै छै घरमे सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै ई नहि कि एकाएक अलग भऽ जाइ हाँ तऽ एहि महीना के तनखा जे उठा के लायब ने तऽ भाबो के दे देबै कहबै जे छोहर मार कर खूब खरीद खरीद के खो पिया रह आ हम चलि जेबै हम कैला रहबै एतऽ तऽ आँय उहे गार्जियन बनि अच्छा, जाउ ई कहियौ कि दोसर अंगना के छै दोसर घर के छै ऐं आइ ओकरा मजबूरी एतै तऽ हम अहाँ साथ नहि देबै तऽ के के साथ देतै आइ काज छुटि गेलै हमरा भायके दू रुपैआ कमाइ छलै हन तऽ अपन छलै हन आ काज छुटि गेलै तऽ आब अखन दिक्कत छै तऽ हमही अहाँ ने साथ देबै ओकरा उ हमर दिक्कत बुझलकै आँय केना दुनू प्राणी मिल के हमरा मारलक डर में अभी ले दर्द होइया भगवान। डर हमर करैक गेल है तऽ हम कहलक केकरो ला सोचू बनैली आ सुनैली आराम से बैठ के खैली अहाँके हम कतबो किछु कहब अहाँके हम समझ नहि आयत ओ सब बात छोड़ू जे छै की केना जे छै से खाना पीना अखन जे छै से बनेबै ई पहिले कहू हम बना लेलिए भात बनेलिए दालि बनेलिए सब्जी बनेलिए दूगो तरुआ उनटेलिए पापड़ छनेलिए आ बना सोना के खा लेलिए तऽ लाउ लाउ जे छै से खा पी कऽ हमहूँ जे छै से हम आराम करी हाँ तऽ चलू ना चलू ना बैठ के खा ले एहिमे कोन बात है है एगो बात कहू जाउ ना हे आइ पेठिया लगते अपना गाँव वाला 2 किलो खस्सी के मांस ली आयब आ रात में मांसे भात खाए हाँ बड़ा मन करे खाए अपने मासु भात बना कऽ खेबै आ ओ भाय भैयारी की कहतै हमर कि देखक ने भैया के मासु बना कऽ खा रहलै हन हमरा सबके कहाँ पूछलकै फेर अहाँ मासु लऽ आयब माछ लऽ आयब आ फेर अहाँ लड़ाइ झगड़ा करब पता लगलै जे ओ साला गरगट भऽ जायत ताहि दुआरे हम नहि मासु आ माछ किछु अनब गऽ आ एके शर्त पर अनब गऽ कि अहाँ बनेबै तऽ सब लए बनेबै छोटकियो खेतै हमर भाइयो खेतै आ भाबो खेतै सब खेतै मिल कऽ हाँ तब तऽ एक जगह हेतै जेना अहाँ कहबै ने तेहने हेतै पक्का हाँ पक्का कोनो बात नहि ने उल्टा पुल्टा बजबै अहाँ नहि कोनो बात नहि एक उल्टा जगह पुल्टा खाना बनेबै ने हाँ एके जगह बनबै तऽ ठीक छै पेठिया लागल छै अपने ओतऽ गाँव में हाँ। जाइ छी आ हम अहाँके जे छै से 2 किलो खस्सी के मांस लऽ अबै छी जब तक चलू अहाँ खाना पिया पीना निकाल नहि अहाँ पिया त्याज काटि कऽ रखू आब जे छै से इकट्ठे सब आदमी खेबै सब आदमी बैस कऽ भाय बाप सब खेबै जे आनंद एतै बुझलियै तऽ हम जाइ छी नेने अबै छी पहिले माछ तऽ ले कोई आबक नहीं कोठे बना के दे देबे खाइ ला पेट में ने कच्ची भी कऽ देबे जे देबे माछ सब भात खाइ ला my गे my ओ बाबू ओ बाबू मर गेली बाजार खसवा लकवा वाला टुनकी वाला गाड़ी वाला धक्का मार के चल गेल के दैया सब डांट टूट गेल के दैया सब ओ बाबू ओ बाबू मर गेली ई तऽ हमर भाबो छै आ ई एकरा गाड़ी वाला धक्का केना मारि देलकै ओ बाबू ओ डांट टूट गेल मर गेली कन्या की भेल अहाँके ओ बाबू कतऽ से नहि कतऽ से गाड़ी वाला एलै आ धक्का मारि देलक हमरा हमर डार बुझाइए टूट गेल तनिका हमरा घरे पहुँचाउ दो तनिका पहुँचाउ दो घरे बुझक बुझक हम केना एकरा घरे पहुँचा सकै छी गेदा गेदा अगल बगल में कोनो आदमियो नहि छै जेकरा कहिए पहुँचा देतै अरे ई भाबो अहाँ लगबै हम भैंसुर लागब हम अहाँके केना छू सकै छी तऽ कहाँ कोई देखै छै तका उठा के हमरा घर ले चलो कि नहीं ले चलो कि नहीं ओ बाबू बुझक प्राण दर्द से जाइए पका रहलै हन एकरा की कयल जाय ओ बाबू मर गेली देखो देखो अहाँ ई तौलिया पकड़ि लिअ तौलिया पकड़ि लिअ और एहिके सहारे से उठू उठू ने देखू होश करू होश करू उठ जाउ। ई की ई की कर रहल छी अहाँ देखू अपना पैर पर अहाँ कते नीक आदमी छी अहाँ से मिल के हमरा दिल के अरे, अपना प्यार- सुकून मिलल अरे- अहाँ से हम बहुत प्यार करै छी ठीक नहीं छै हम कहै छै हम कहै छै ठीक नहीं छै सुनै नहीं छक तू पागल जकाँ बात बाजि रहल छ हे भगवान हे भगवान किनको तोरा लाज शरम नहीं छै एहन बात बाजैत हम तोरा मदद केलियै कि तोरा एक्सीडेंट भेल हन हम तोरा लऽ जाकऽ डॉक्टर पास पहुँचाबी यानी कि तोहर पैर ठीक छै हाँ हम ठीक छी एहिके मतलब हमरा बेवकूफ बना रहल छल अखन तू हैं हमरा बेवकूफ बना रहल छल अखन बेवकूफ आदमी के तऽ बेवकूफ कोई बनेतै हम ही नहीं हे तू की बाजि रहल छौ तोरा पता छै हम जे बाजि रहल छी ओ ठीक बाजि रहल छी कोनो सिखाबैके जरूरी नहि छै आ ओहनो हम बच्चा नहि छी हाँ तू भाबो छ कि हम भैंसुर छियै आ तोरा पता छै जे भैंसुर भाबो के कते दूरी में रहबाक चाही और तब जाके एहि तरहके बात केलक और एहन एहन बात सब बजै छलक। केहन केहन बात सब तू बजै छलक, तोरा पता छौ कि तू केहन पागलपन वाला बात सब बजै छलक हन? पागल हम नहि, पागल ही हो गेल छथिन। हम पागल छी कि कथी छी ओ हम बहुत बढ़िआँ से बुझै छी कि हम केहन छी, आ जेहन छी ओहन ठीक छी अपना लेल। हाँ, ई औरत जे छै, ई औरत बुझाइया मेंटल भऽ गेलै हन। साला अपने तऽ पागल छै और हमरो जे छै दू चारि गो लोग के सामने में बेइज्जती करत। एकरा से मुंह नहीं लगबाक चाही। तोरा से तऽ मुँहे लगेनाइ बेकार यऽ, लेकिन जाकऽ तू माथा के पहिले इलाज कराबऽ। हमर माथा ठीक छै, हिन जाके अपना माथा के इलाज कराबू। ई भेलै ने बात। अब देखू कि ओकरा साथे हम करै छी की आगे आगे। यौ मोबाइल लाउ। अरे वाह राजा जी, अहाँ अपना भाई के वीडियो बहुत नीक से बनैले छी। लू मोबाइल पकड़ू। अरे पकड़ू ना मोबाइल। आ मोबाइल पकड़ू आ जाउ, ई वीडियो अहाँ अपना भौजाई के देखाओ। जाउ ना, अरे जाउ ना, मुँह कथी तकै छी? नहीं, हम अपना भाईजी के नहीं फंसा सके छी। नहीं, हम अहाँके जे जे कहै छी से से करू, समझली कि नहीं? नहीं, ई गलत छै, ई गलत छै। कथी गलत है आ कथी सही है वो हमरा बहुत बढ़िया से पता छै। जाउ अहाँ देखा के आउ, जाउ ना, अरे जाउ ना। आब गेलै वीडियो देखाबे, आ जब ये वीडियो देखतै तऽ एकरा दुनू प्राणी में महाभारत होतै, आ हम दुनू प्राणी बैठ के महाभारत के आनंद उठेबै, आनंद। मांस बनाऊंगी, अपना सैया को खिलाऊंगी, अपना राजा को खिलाऊंगी। बस भौजी बस, बहुत भऽ गेल ई सोहर गावल। आब हंसे के नहीं, काने के बारी आबि गेल। अहाँ के की भ गेल? गीत गबै छी हम आ करेजा अहाँ के फटैया से आ? अरे करेजा हमर नहीं, करेजा आब अहाँ के फाटे वाला है। साला जे इंसान के हम भगवान मानी छलियै, जेकरा अपन भाई न बाप मानी छली, उ एक नंबर के पाप निकल गेल। हे खबरदार जे हमरा घर ला के बारे में किछु बजली त राख लगा के जबान घींच लेब। बस एक बेर अहाँ ई वीडियो देख लिअ, ई वीडियो देखला के बाद अहाँ बाजे के लायक नहीं रहब। बहुत प्यार करै छी, बहुत प्यार करै छी। देखो ई सब बात ठीक नहीं छै। सब ठीक छै, जब हमरा कोनो इतराज नहि तऽ अहाँके कोन इतराज छै एहिमे? हे भगवान। अरे बाजू ना, अब किया बोलती बंद भ गेल? रखो बाबा, हमरा देखल नहीं जाइए, हम एहि घर में रहबे नहीं करबे। हम एहि घर में कहियो नहीं अबै, लौट के कहियो नहीं जिंदगी में। वो हमरा खातिर मर गेलै, हम ओकरा खातिर मर गेलिए। अब जाइ छी नहिरे में रहबै जिंदगी भर। अब कहियो हम मर्दाबा एनी घूमि के नहि ताकबै, एहि मर्दाबा पर थूक दऽ के हम जाइ छी, कहियो नहि मर्दाबा एनी अबै जिंदगी भर। वाह वाह, अरे ई भेलै ने बात, एक बेर में छक्का मरनाइ। आब ई दुनू प्राणी जिंदगी भर कनैत रहतै आ हम दुनू प्राणी जिंदगी भर हंसी खुशी से रहबै, हंसी खुशी से। लोग कहै छै कि आइ काल्हि के लोग के पास में पाइ नहि छै, आ पाइ नहि छै तऽ माछ माउस के दोकान पर भीड़ कतऽ से अबै छै? बाप रे बाप, तते भीड़ छलै हम दोकान पर। जा, ई कतऽ जाइ छै? यै यै, अरे बैग लऽ कऽ कतऽ जा रहल छी? हमर हाथ छोड़ू, हमरा देह में हाथ नहि लगाउ से पहिले कहि दै छी। की भऽ गेलै ई अचानक? बुझक की भेल अहाँके? एते अच्छा पवित्र रिश्ता होइ छै भाव और भविष्य के, आ तेकरा यहाँ गंदा कऽ के धो देलियै। अहाँके तनको लाज शरम नहि होइया? हमरा से पूछै छी कि अहाँ की कऽ देलियै? देखू, हम कहनाइ बिसरि गेलहुँ छोटकी के। अहाँके किछु नहि कहै के जरूरत है, हमरा सब कुछ पता चलि गेलै ये कि अहाँके छोटकी के बीच में चक्कर जे चलैया, हमरा सब पता है। अरे केहन बात अहाँ सब पाइ नहि दू बीच में। अरे केहन बात अहाँ कहि रहल छी? अरे ओ भावो छै हम भाई कुछ नहीं बाबा भैंसुर अहाँ के जब इतने पसंद छले तो हमरा कह देता कि तू चल जो हमरा नजर से दूर, हम बाबू के गलत लेकर। गलत अहाँ तो देखो, गलत फलत नहीं बाजू। अरे अरे केना हम अहाँ के कहू कुछ जे नहीं ओकरा समझावे गाड़ी के से एक्सीडेंट जरूरत है, कुछ नहीं समझावे के जरूरत है। अरे गाड़ी अरे से कान से सुनती है ना हम तब विश्वास नहीं करती है, मगर आँख से देख लिए मोबाइल में रिकॉर्डिंग तो खाली बुझ गेली कि अहाँ के दोनों के की रिश्ता है। छोटकी अहाँ के बोर पाजा के बजे नहीं चला, यहाँ छोटकी के बजे नहीं चलिए। मोबाइल में तो खाली रिकॉर्डिंग सब तो बात बुझ गेलिए। देखो देखो देखो, अहाँ के कोई भर के लखन गलत चीज सब देखे लखन हमरा अहाँ के फंसा को एक दूर करऽ के कोई कोशिश कर नहीं। रहल हन, दूर करऽ के कोशिश कर हम रहल। पहले ही गलत जगह पर छलिए, अब हम सही जगह पर एलिए। अब हमर आँख खुल गेलै, अब हम देखलिए कि कहाँ पर की करे के है नहीं करे के। ताहि के चलते अहाँ के कहै छियै, अहाँ के बाबू बड़ा पसंद ये ने तो ओकरे साथ रहो। पूरा घर दुआर छोड़ देलिए, हर चीज, अब आजादी से रहब। कहलू रुक जाओ रुक जाओ, कते समझाबऽ के कोशिश केलिए लेकिन नहीं समझ पेलिए। अरे भैंसुर जी, दीदी जाइ छै तऽ जाय दियौ, नहि कोनो बात, अहाँके देखभाल करे वाला हम छी ने। चल चलू चलू चलू। आ यहाँ के वजह से हमरा घर टूटल हन, अहाँ के वजह से। अहाँ के की बुझाइए कि हम ज्यादा तेज छी? आँय, हमरा साथ में चिपक चिपक कऽ और वीडियो रिकॉर्डिंग करा कऽ हमरा परिवार के देखा देलियै आ घर तोड़बा कऽ अहाँ के की लागि रहल ये कि अहाँ बड़ तेज बनि गेलहुँ? अगर हमर घर उजरल तऽ अहूँके घर उजाड़ि देब। अरे भैंसुर जी, अभी तऽ टेलर छै, पूरा फिल्म बाकी है बाकी। बेटी गिरधार, किया एते कानि रहल छै? की बात भेलो? आँय, एको बेर तू हमरा तक बतबै नहि छै आ जखनी से एला तखनी से खाली कानि रहल छै। आखिर बात की छै, कह न। अरे एगो लड़की अपना बाप के माय के सज समाज घर द्वार छोड़ के अपन सासुर जाइ छी कि अपना घर वाला पर विश्वास कऽ के जे हमरा सासुर में हमर घर वाला हमरा ख्याल रखत, हमरा नीक से रखत, हमर इज्जत करत, हर तरह से हमरा मान सम्मान करत। अगर वह घर वाला अपना घरवाली के धोखा देवे लगे छे तो करेजा फाटे लगे छे बाबू। की भेलो गे? ई सब की बाजि रहल छै? बाबू, हमर तो मन करे है कि रेल में कट कर मर जाऊं कि फुसरी लगा लूं कि दवाई खा लूं, हमरा किछु नहीं, अभी माथा में फोड़ा। देख बेटी, अभेस पाती में आबि के कोनो एहन गलत कदम नहीं उठाबी जैसे बाद में जाके पछताए के अलावा कुछ नहीं मिले। कोनो बात रहे तो वही बात के सोची समझी तब कोनो अगला कदम उठाबी। बाबू, तोरा पाहुन बात कहीं नहीं कहल का? नहीं बाबू, वो बात कहती के चार चाटा मरती के तो बर्दाश्त कर लेती। घर से निकाल दिल को तोरा? नहीं बाबू, घर से निकल के कहती चल जाला तैयो नहीं निकल कहती है। क्या तो बेटी के शादी हो छे तो ओकर डोली नैहर से उठे है, मगर ओकर आरती अपने ससुराल से उठे तो निकरो है। ये सब बात नहीं है बाबू, सुनेला चाहे चाहू बाबू कि तुहर ने मन में की गलती कैल का। हमरा तो कही तो लाज लगे है, मगर कहबे तो तू जानबू कना तुहर ने मनवा वो अपने बाबू के संगे फसल है। हे भगवान, ई की हम सुन रहल छी? कते घटिया काज कर रहल छै हमर लमनमा। दाय दाय, हमरा तऽ बुझायो तोहर मन के भरम छौ, कोई तोरा भड़का रहल छौ। नहीं बाबू, हमरा कोई नहीं भड़कलकै आ न कोई कुछो कहलकै। अपना आँख से देखलियै बाबू मोबाइल के रिकॉर्डिंग। मोबाइल में रिकॉर्डिंग? हाँ बाबू, रिकॉर्डिंग कऽ कऽ हमरा देखेलकै तऽ अपना आँख से हम देखलियै ओहि मोबाइल में। भाई, तू घबरो नहीं, तू बढ़िया के ले जे हमरा नन चले ला। देख बेटी, हम पता लगबै छियै कि की बात सही छै आ की गलत छै। कखनो कखनो आँखि के देखल और कान के सुनल भी गलत भऽ सकैए। जब तक पूरा बात के जानकारी नहीं हमरा मिलत तब तक केना हम पाहुन के हम गलत ठहरा सकिए, गलत केना ठहरा दिए। ताहि दुआरे हम पता लगबै छियै कि की सही छै आ की गलत छै। कहलू भाईजी खाना पीना खा लिअ ना, हमर कन्या बनेलकै या। लऽ जो छोटका खाना लऽ जो, हम खाना नहीं खेबै। खा लिअ ना भाईजी, किया टेंशन ले ले छी, जे भे के छली से तऽ भऽ गेलै। कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? तोरा पता छौ? तोरा पता छौ कि तोहर परिवार की कऽ रहलो हन? हैं, कते बड़का गेम खेल रहलो हन हमरा साथ में? हमर परिवार? हाँ तोहर परिवार। पूछ अपना परिवार सबके की कऽ रहलो हन हमरा साथे। ए एम्हर आता, एम्हर आता, की कह रहली भाईजी, की कह रहली भाईजी? ए कथी कहली तू? बोल नहीं तो मार देबो। बोल बोल कथी कहली? खत्म कर देबो हम। हाँ छोड़ दे, मारला से समस्या के समाधान नहीं होइ छै। जे इंसान जेहन कर्म करै छै ओकरा ओहने फल मिलै छै। छोटकी के पता छै कि हमरा साथे की की केलकै हन और भगवान एकरा सजा एकरा देतै। अरे चट्टा, एक्टिंगो नहीं अबै छौ, तू तऽ आइ हमरा मारिए देने छले। अरे भाईजी, खाना से कोन दुश्मनी छै, खाओ कि नहीं खाना। दीदी चल गेली तऽ कथी भऽ गेलै, अहाँके देखभाल करे वाला हम छी। हम ओनो मौगी सब पाँच पाँच गो मर्दाबा रखी छै आ हम दूगो राखिए लेबै तऽ एहिमे कोन सा बड़का बात? चल ओह कैला भाईजी के परेशान करै छी, खाए दे नहीं हिनका, चल घर में। ऐसा कोनो बात नहीं छै भाईजी, खाना नहीं खाइ छलै तऽ हम कहली भाईजी खाना खा लेब, खाना से कोन दुश्मनी रखतै? खा लू ना भाईजी। खा लो भाईजी। गाड़ी लाइन पर आबि रहल छै। आओ बौआ आओ। इहे अहाँके मकान भेल? हाँ बौआ। दाय गे दाय। हाँ बाबू। ही देखक केकरा लऽ के एलियै हन? और सब के ठीक छै? छथि? हम हिनका नहीं चिन्है अरे छियै। हम पवन के दोस्त भेलौ। पवन हमरा साथे उठे बैठे है और सारा दिलक बात उ कहैत रहे है। अहाँके पवन कथी सब कहैत रहैया? देखू, अहाँ जे पति के घर से छोड़ के चलि एलियै उ पति अहाँके निर्दोष है, अहाँके एना नहीं करबाक चाही। तामस पीस पर आके घर दुआर छोड़ के चलि एलौ, ई नीक नहीं केलौ। अरे तामस पीस पर हम नहीं एलियै, अहाँके नहीं पता है हमरा दियादनी संगे हमर घर ला फसल छै और केहन केहन वीडियो चले, कोई भी औरत अपने घर ला के छोड़ के चले देखू, देख के उ सारा सारी वीडियो जे अहाँ देखली हन उ सारा सारी गलत है। अहाँ के दियादनी नहीं चाहे है कि अहाँ के घर बसे, उहे सारा षड्यंत्र रचलक हन कि अहाँ के घर दुआर से भगाबे के, बुझलो? घर द्वार से भगाबे के? हाँ। अहाँ ई की बाजि रहल छी? हमर दियादनी के ला गलत सलत वीडियो बना के हमरा दुनू प्राणी में लड़ाई लगाते। उ तऽ इहे चाहे छल, अहाँ नीक नुकुत खाइ छलियै, ओढ़े पेरे छलियै, ओकरा देखल नहि गेलै, अहाँ से ईर चीर बान्हि लेलक। उ चाहलकै कि हम ओकरा घर से फुटका दी आ उहे भेलै, आइ घर से फुटकि गेलै ने अहाँ। एतबे नहि, अहाँके घर वाला के मारहू के प्लान बनेने है उ दुनू प्राणी। ई केहन बात कर रहल छी? अरे सही बाजि रहल छी। आ जते धन संपत्ति है ना घर घरारी, उहो कहाँ दुन लिखवावे ला उ कोर्ट कचहरी तक पहुंच गेल हन। हे अहाँ नहीं भगवान। चाहे छी एहन तरह के बात हो तखन तो देर नहीं भेल हन। जाओ अहाँ अपना घर आ रोकि लिअ, अहाँ रोकि लिअ ई होइ से। दाय दाय, हम तोरा कहै छलियौ ने, पहिलिए से कहै छलियौ ने, हमर हमर नमहर निर्दोष यऽ, हमर जमाके कोइ फँसेलक हन। आ उएह बात भेलै ने, हे उएह बात भगवान। भेलै ने। भगवान ऐसन पति पर हम एहन लालछन लगेली, हम ओकरा बुरा वाला कहलिए। बाबू हम बहुत बड़का गलती कलिए। कि अपना भगवान ऐसन पति पर एते बड़ा लालछन लगेलिए। हमरा घर छोड़ के नहीं आवे के चाहे। बाबू तू चला, हमर बहुते जी घबरा रहल है। हाँ, अगर दाई। हमरा पति के संग में कुछ हो जाते तो हम केधर अभी। बाबू जल्दी चल बाबू। चल कुत्ता ला, चल चल। चलो बबुआ। बउआ जल्दी से। लेकिन भाईजी दूध पी लेब। दूध लऽ के जाउ, हमरा नहि पीबाक अइ। अरे अभी तक हमरा से नाराज छी भाईजी? आँय, जे भेलै से भेलै, अब ओ बात सब भूल जाओ, लेकिन दूध पियो। रुक जाओ, रुक जाओ, वहाँ दूध नहीं पीऊ। कहै छी ई दूध नहीं पीऊ, ई दूध नहीं पीऊ अहाँ। बुझक दूध के किया फेंक देलियै? अरे अहाँ नहीं बुझै छियै दूध में की छलै से। दूध में की छलै? की छलै दूध में? सब कल दे गोबर कर देलकै। ई धोचबा धोछिनिया कतऽ से चलि एलै? हाँ, बढ़िया भेलै जे दूध वाला गिलास भौजी गिरा देलकी, नहीं तो ओहि दूध में तो हमर कनिया जहर मिलल छलै, किछु भऽ सकै छलै। अहाँके नहीं पता या ई औरत नागिन है, नागिन। अरे दूध में ई जहर मिला के अहाँके दे छल पिएला। दूध में जहर? हाँ। ई दूध में जहर किया मिलेते? दूध में जहर किया मिलेते ई? ई दूध में जहर एला मिलैले छलैया कि यहाँ दूध पीबू और अहाँ मर जेबे, आ यहाँ के मरला के बाद जितना जत्था जमीन है, जितना पैसा कौड़ी सब सब एकर हो जेतै नागिन के। हे भगवान, एते बड़का साजिश, एते बड़का साजिश! हाँ पाहुन, हाँ, ई सब षड्यंत्र रचने छल। अब पहले यहाँ के हमरा बेटी के घर से निकालक, तकर बाद अहाँ पर लागि गेल छल। ई सब लागल छल कि अहाँ के मारि के सारा जमीन जथा हड़प ली। बाबूजी, बाबूजी, पहले लोग बाहर वाला से डराई छले हन कि बाहर भैया के एतै और घर घरारी सब पर कब्जा कऽ के चलि जेतै। लोग बाहर वाला पर भरोसा नहीं करै छले, लेकिन आब घरे के आदमी एहन करऽ लगतै तो लोग केकरा पर विश्वास करतै, केकरा पर? अगर एकरा मन में एहन तरह के बात छै, अगर ई एहन तरह के छै, तऽ एहिके मतलब हमर भाइयो एकरा में मिलल हेतै। एहिमे हमर कोई दोख नहीं है, ई सारा कैल धैल मौगी के है और एकरे बहकावा में आके हम एहन गलत काज केलहुँ। उ वीडियो भी भाई, उ वीडियो भी भाईजी हम ही रिकॉर्ड केले छल और हम एकरा कहला पर भौजी ल जाके गलत सलत अनाप शनाप बकलो और अहाँ में और भौजी में दरार डाललो। हमरा माफ कर दू भाईजी, हमरा माफ कर दू भाईजी। चल दूर हट जो, हमरा नजर से दूर हट जो। तोरा अपना भाइयों कहे पर में शर्मिंदगी लगैया। अरे आन का आन करते तो ओते तकलीफ नहीं होता, लेकिन एक भाई भऽ कऽ भाई के साथ एते बड़का घिनौना हरकत, तोरा शर्म लगबाक चाही कि तोहर पत्नी हमरा भावो लगतै हैं, और तब जाके ओकरा साथ हमरा एहि तरह के। तू सब तऽ छहे ओहन, लेकिन हमरो हमरो लेकिन तू सब नहीं बकसले। कहावत में छै कि एक गंदा मछली पूरे तालाब के गंदगी सब भरि दै छै, तऽ रहिते तोहर सबके गंदा सोच साला हमरो गंदा बना देलक, पूरा परिवार के बिछाड़ देलक। देखली दाय, उ लड़का कोनो गलत नहीं कहलको। आइ मिल गेलै ना, बात मिल गेलै ना। हाँ बाबू, मगर इहो तो हमरा नहीं बतेलखिन ना ओहि दिन कोनो चुप बात। रहू अहाँ। जय औरत के अपना पति पर में और जय पति के अपना पत्नी पर में अगर भरोसा नहीं रहले, ओ केना केना समय पूरा जीवन गुजारते? कियाकि हमरा माफ कर दे। एक दोसर के ऊपर विश्वास राखि कऽ ही इंसान जीवन व्यतीत करै छै। रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै आ रिश्ता बहुत सम्हारि कऽ रखबाक चाही, लेकिन अहाँ एते जल्दी दोसर के बात में आबि कऽ विश्वास कऽ लेलियै और हमरा ऊपर अनाप शनाप। हमरा माफ कर दिया, हमरा से गलती भऽ गेलै। हाँ पाहुन। अहाँ ने हमरा माफ करबै तऽ के हमरा बेटी के माफ कर दियौ। हमरा माफ कर। हम बहुत समझलियै अपना बेटी के, हम बहुत समझलियै। लेकिन कन्या, एगो बात हमरा नहि समझ आबि रहल यऽ, एते एते नचनी नाच तू आखिर किया नचेलहक? एते बड़का, एते बड़का घिनौना घिनौना काज किया केलहक जे रिश्ता के लोग पवित्र मानै छै ओहि रिश्ता के शर्मसारक तू किया केलहक अगर तोरा जरे जमीन चाही छले हँ तऽ तू कहितहक सारा जर जमीन तोरा लिख दैतियौ आ हम दुनू प्राणी एतऽसँ चलि जैतू लेकिन आइ एक पति के पत्नी सँ एक भाई के भाई सँ सबके तू तोड़ कऽ राखि देलहक औरत औरत के लोक लक्ष्मी कहै छै औरत सब औरत के काज छै कि सबके सबसँ जोड़ि कऽ और परिवार के सम्हारि कऽ आगे लऽ जेबाक चाही लेकिन तू केहन औरत छहक केहन संस्कार छै कि सबके तोड़ि कऽ तू परिवार के नाश कऽ देलहक नाश कऽ देलहक तोरा भगवानो ने माफ करतो लऽ जो झटका हमरा नजर से दूर एकरा देखलही तोरा एते गलती कयला के बावजूद भी हमर भैया भाभी तोरा घर में राखऽ के लेल तैयार छौ चल देखलियै केकर कयल धयल छलै हन और अहाँके हम कहैत कहैत थाकि गेलहुँ कि कम से कम हमर बात सुनियौ लेकिन बिना वजह जानले अहाँ घर से टैक्सी लऽ कऽ निकलि गेलियै एगो परिवारके बसऽमे बहुत समय लगै छै लेकिन उजरऽमे दू दू सेकेंड नहि लगै छै रिश्ताके डोर बहुत कच्चा होइ छै इंसानके बहुत सम्हारि कऽ रखबाक चाही ताहि दुआरे आगेसँ आगेसँ कोनो भी बातके पहिले बूझब समझब तब जाकऽ फैसला लेब देख लेलियै दर्शक बंधु गाँव घरमे एहि तरहके औरत रहै छै कि परिवारमे आबिते मातर भाय भायके अलग कऽ दै छै बाप बेटाके अलग कऽ दै छै एक माय बेटाके अलग कऽ दै छै लेकिन लेकिन अपने समझदारीसँ काज लेबाक चाही आब ई नहि कि दोसरके बातमे आबि कऽ आवेश पातीमे आबि कऽ कोनो भी कदम उठा लेबाक चाही एहन अहाँ सब गलती कखनो नहि करब जे हमर परिवार गलती केलखिन।